बौआ चंचला। गे दैया, हमर बाबू एलै बुझाए। बाबू एक आवाज छै, बाबू एलै यै, हमर बाबू एलै। चंचला। हाँ हाँ, आबै छियै, हमर बाबू एलै। ए बाबू एलै, बाबू एलै। एकर बाबू बाबू है आ दोसर के बाबू बेकाबू है। हाँ बाबू छ, गोर लगै छी। नीके रह, नीके रह। आइ हो बाबू। हाँ, एहिमे कनिया। कथी हो? एहिमे तोरी साग छियौ, कना आलूमे बुनल यऽ ने, जखन जाइ छी हम अपन बौआ कने दए आबै लए। ये सुनै छियै, सरल है। आइ हो, सब ठीक छ न? हाँ बौआ, सब ठीक छै हमर। ए बाबू। हाँ मेहमान, नीके रह, नीके रह। आ ये साग न नहीं एलै बाबू? साग लेने एलै। हाँ। अच्छा अच्छा। अपने आलूमे रहै ने मेहमान, कहलियै तोड़ि लै छियै, कने बौआ लग नहि जाइ छियै। हाँ, से तऽ तू कुछो न बाजि कऽ खाइ छ। बहुत नीक बात छै, बने लेलियै। आइए कनि माछ मुस आनू गन, तब हम बना दै छियै कनि नाश्ता। मांस आनि दै छी खस्सी के। हाँ गे दैया, गे दैया, ये कते नीक छै यार, जल्दी जा न। आ हम आनि दै छियै। आ नाश्ता कथी, पूरी बनाबै? पूरी सब्जी बना दै छियै बाबू के, तब जलखै खेतै। बाबू। हाँ मेहमान। अहाँ ओ पूरी तूरी नहि खाउ। नहि नहि, नहि खेबै मेहमान। आ पूरिये खा ले पेट अहाँके भरि जायत तऽ मांस के खतै? हाँ, नहि खेबै मेहमान। ये कनिये खा लेतै। नहि नहि। छोड़ि दे बौआ, साँझे मे खेबै भने मेहमान मौस लाबे जाइ छै। हाँ। सेहो तऽ बात ठीके है। साँझे में खा ले। हाँ मेहमान, हाँ, एके साँझ। बेर खायब तऽ कनि अगर से खायब ना। ना। अगर से खेबै नहि, ई बात तऽ सही कहला मेहमान। छोड़ दियौ पूरी तूरी नाश्ता हाँ, तास्ता, छोड़ दे कुछ बौआ। नहीं खाओ। कुछ ठीके नहि है। बौआ, चाय कुछ बना दै छियै। आ, चाय गैस बनि जेतै मंगनी में बाबू के जैसे। ए गैस बनि जेतै ने? तऽ नहि। ठीके है, हमर बाबू के जमाइन दै छियै तावा फाकै ला। भूखल पेट में बेसी गैस बने है। हाँ, से तऽ बनै है। आ बाबू तऽ भूखले हेथिन। नहि मेहमान, खेना छियै। से बुझै छी कते खेने आबि से। हाँ तऽ हम मांस लेने अबै छी। हेतै मेहमान, हेतै। अच्छा अच्छा, हम चप्पल पहिन के जाइ छी। हे। हाँ। 2 किलो ले लेब। अच्छा, 2 किलो? हाँ। होतै। कैला कि हमर बाबू खस्सी के मांस बेसी खाइ छै। हाँ बेसी से नहि नहि, से तऽ पेटे कहै छी बेसी खाइ छै। हाँ। आँय होते, हम जाइ छी। हेतै, जा मेहमान। हाँ। हेतै, जाओ। हे बाबू, सुनो ने, कहै छियै। हाँ, कह ने बौआ। हम तऽ सबके घरमे लोभा लेने छी। ए तब तऽ जे नीक कहबै से करतै। एक नंबर नीक करने छी बौआ। आइ 2 किलो मांस गेलै आने। हाँ, हाँ, बुझलह? ए। ताबे तू की कर, जमाइन दै छियौ तोरा, बुझलह? हेतै बौआ, हेतै। जमाइन खा। हेतै हेतै। आ हेतै। नुनो खा ऊपर से। ए तब तऽ हम आइ भरि दिना बुझी तऽ भुखले रहि जेबै। बैठ बैठ बैठ। बाप रे, से देखी ने खुशी जे है। बाप रे बाप, तर धरू कि ऊपर धरू, बाप रे बाप। मांस आने गेलिए 2 किलो आ तरुआ आ पूरी, कथी कथी बनतै से नहि जानि। चारि डेग आगू चलै छै, जमाइन फकतै, पचल जेतै, खाने जातै आ पचल जेतै। बौआ, कहाँ एलो मेहमान? बड़ देर भऽ गेलो। ई मसूरबा कखन से गेल है, सटि गेलै लगै छै। नहि आबै छौ बौआ मेहमान। एके गो रोटी खा के आयल छियै, कहली जाइ छियै बौआ लए तऽ खायब। आ तहूमे मेहमान कहलकै नहि खा बाबू, जे हम मौस लाबि दै छी, तऽ हमहूँ कहलियै नीके हेतै, मौस आनतै तऽ भने खेबै भरि पेट। आइ हो, तोरा हम कहने रहियै बाबू हो, पूरी बना दै छियै, तऽ जे जे तोहर मेहमान कहै छौ ने, से से तू करै छौ। से तऽ सही बुझलऽ कहली ने? दैया। कहलियै पूरी बना दे, नहि नहि, नहि खायब करलह। हम तऽ कहलियै पूरी नहि खायब, जे मौस लाबै लए गेल छै मेहमान, आब एक आब साँझेमे खायब कने बेसिए से, 2 किलो मौस आनै लए गेल छै मेहमान। ठीके है, आबऽ धन, खेबे करबऽ की। आबऽ दह। 2-3 दिन से हमहूँ नहि खेने छियै मौस से, हमरो तऽ मन होइए कखन छटपट्टी लागल है खाइ लए। मेजबान तऽ गेले छौ आ ऊपर से तोरा जमाइनो हमरा चाहिए, और भूख लागि गेल हमरा। आइ हो, कनिया खा ले, बर्दाश्त कर रह ने, आबैत हेतै की। हेतै तऽ ले, हम बर्दाश्त केना छी। हाँ, वह तऽ एलै। हाँ बौआ, मेहमान तऽ एलो। आब कहियो बाबू। एलै मेहमान, एलै, मौस ला के एलै। आइया? मेहमान। एलियै? हाँ। गे दैया, एते लेट कतऽ लगा देलियै? आ कहै छी कतऽ लगा देलियै। जाइ छियै तऽ गड़ि जाइ छियै। कहू तऽ बाबू कते भूख लागल। अरे कोन बात भेलै से पहिने बुझलियै कैला लेट लागली से? कोन बात भेलै? किछो भेलै? एते टा के खसी टांगल छलैया। गई दैया, गई दैया। टांग के रखने रहै छै ने बेचला। हाँ। हम गेली आ कहलियै हमर ससुर आयल है, 2 किलो खसी द, हमर ससुर आयल है। हाँ। एतबे बात जे कहलियै से ओ खसी तऽ साल फुरफुरा के जिंदा भऽ गेलै। हाँ? हाँ, आ सीधे जैसे भागल लगलै। तऽ भागि गेलै तऽ फेर पकड़ के आनि कऽ बनेलियै? नहीं तो भागि गेलै। हाँ, ये? पकड़ा ही नहीं देलकै। काटल खसी कोना भागि जेतै? अजीब बात है। अहाँके बाबू के नाम से भागि गेलै। आइए, काटल खसी भागि गेलै तकर मतलब माउस नहि आनलियै? अरे माउस केना आनिए? काटल खसी नंगरी तऽ अलग कऽ देने छलै, बिना नंगरी के भागि गेलियै। कहलियै ससुर जी आयल छथि, हाँ, कुछ न कुछ तऽ स्पेशल लऽ जाय पड़तै। हाँ। है ने, एकदम से खोजैत खोजैत स्पेशल चीज जे से मुरई के सुखरी गई दैया भेटल। आइए, दर दुनिया में एगो हमर बाप है, एगो, आ ओहो में ये ले आय तकरा हम मुरई के सुखरी खिएबै। अहाँ गाँवमे 2 गो बाप होइ छै लोकके? ये लेकिन हम बड़ा दुख दऽ देलियै। कैला? कैला? बाबूजी के कारी चमड़ा है, मुरई के सुखरी खते उज्जर भऽ जेतै। कह तऽ, एक तऽ हमर बाप एगो रोटी खेना है, एगो, किनको अहाँके दया नहि लगल से अहाँ पूरियो ने बनबऽ देलियै। बौआ, एक जमाइनो खिया देलियै। मेहमान तऽ बड़ी ठकान ठकि लेलकौ। अपन बाप जे अबै छै तऽ पूरी छानै छी, मांस लबै छी, एँ, आ हमर मामा ओहिसँ कोइ अबै है, चाहे मौसी ओहिसँ जे कोइ अबै है, चाहे फूफू ओहिसँ जे कोइ अबै है तऽ माथा दुखाइत रहैया, माथा दुखाइत रहैया बेटीके। हाँ गे, हाँ। कहि दियौ, पूरा घरके नचेने रहै छै। अरे एकरा देख के तऽ हमर मतारि दिन राति कने है, तते दशा करैया बेटी। नहि कानते मेहमान, आब कहि दै छियै, हमे आइ दिन से ई शब्द कहियो नहि निकालिहा। ए बाबू, हम कोन शब्द निकालै छी से तू कहै छ? तऽ हमे एलियो तऽ माउस माछ लाबै छी, आ मेहमानके कर कुटुम्ब लगसँ आबै छै तऽ कोइ ने किछो चीज तऽ खिबै छी। बाबू, गलती भऽ गेलै। नहि तऽ एना नहि कर दैया। मेहमान जे कहै छौ कर, कुटुम्ब आबै छै मेहमानके ने, तकरो कने देखभाल करही। अरे अपन संस्कार लोक अपने बनबै है। हाँ। हैं? मेहमान आब 10 गाँवके कुटुम्ब अबै है, आब अबै है कथी कहियो काल आयल पबनी तिहार कोनो एहन बात करतै आ सबके साथे जे एहन व्यवहार ई करतै तऽ सभतर एकरा बारेमे की चर्चा हेतै जे कते खराब आदमी है, होतै कि नहि? नहि मेहमान, ई बात तऽ सही कहलक तोरा। ओ तऽ अहूँके नाम हँसत। हमर नाम हँसेबे करतै की, एना करतै तऽ हँसेबे करतै हमर नाम। आ हमरो साथे मुँह लगबैत रहै छै। नहि दैया, एना नहि कर, मेहमान साथे मुँह कान नहि लगा, जे कहियो ततबी कर। ठीके है बाबू, नहि लगेबै। कने बुढ़ियाके देखभाल कर, बूढ़ भेलै आब। चलू, आब बुझलियै ने? हाँ। ओना मांस हम ओहे टाँगिके धयने छियै, लायल छियै। अहाँके ई बुद्धि सिखबऽके लेल हम मांसके ओहिए 2 टाँगि देलियै, बुझलियै? जाउ लऽ आउ आ कऽ के खुअबियौ। एहन के एहने लेसन सिखाबऽके चाही।